कपड़ा ओकरा पैक करि देलियै यऽ आ जखने मर्दवा जेतै परदेश तखनिए हम घरमे खेलबै चेस। की कर कनिया? हाँ माँ। बाप रे, ततेक टाइम लागि गेलै। गाय के सानी पानी कल कहलहुँ कि सब चीज बैग में सैत देलियै। हाँ, पूरा पैक कर देलियै सब कुछ। आ राति जे बना कऽ देलहुँ रहए खजुरिया सब, पिरुकिया सब, सब धऽ देलियै? सब धऽ देलियै। आ चूड़ा बादाम जे भुजि देलियै रहए जे रास्तामे खैतै, से सब चीज धऽ देलियै? माँ, सब कुछ दऽ देलियै, एकोटा कुछो नहि छोड़लियै। आ परोठा बना देलियै आ परोड़ आनि देल तकर भुजिया? हाँ, सब कुछ कर देलियै। किया तऽ खैतै। आ गेलै कतऽ बौआ? की जाने कोना गेलै, कहलकै देखियौ आबै। गाँव वाली काकी के बेटा आर सब गेलै हन कहाँ दिन, आइ सवेरे अथी छै की भेलो माय? बौआ रे, सब चीज सैन देलकै, कते टाइम लगेलियै? कहलियौ कि जे कए बजे छौ गाड़ी? 3 बजे है। 3 बजे? हाँ। तऽ देखी तऽ आब तऽ केनिया टाइम छौ। हाँ तऽ जाइ छला ने, बैग पैक कऽ देली। दियौ कनिया, दियौ। जो ने गोसाई में गोर लागि ले ने। गोर लागि गेली छियै जा ने। जा, गोर लागि। की भेलौ रे? हँ, एल। दोस्त। हाँ दोस्त। की भेलौ, लेट किया छौ? जाइ छै, जाइ छै, बैग पैक करै छियै। एहन नहि ने जे नहि चल जाके कनिया, मोन गोर लगा छौ। दियौ गो बौआ के। गोर तऽ लागि गेल तऽ अपने हम बच्चा थोड़ी छै, हम लगा देबै गोर। ठीक छौ बौआ, जो आ गाड़ी में कोनो जे छै से अनजान व्यक्ति से नहीं बात करिहे आ जाग बेरा के चलि जइहे, मोबाइल आ ठीक से रखिहे। सुन ना। हाँ। कहलियो कि हम तऽ जाइ छियौ परदेश, आब तऽ 10 दिन 15 दिन भटकबे करबै, काम तऽ जल्दी भेटतै नहि। हाँ। अगर काज भेट गेलै तऽ ठीके है, लेकिन तू जे है एकरा ख्याल रखिहे, अकेले नहि छोड़िहे। जतऽ जइहे ततऽ साथे लेने जइहे, कहियो ओकरा अकेले नहि रखिहे। सुततै तऽ संगे सुतिहे पजरामे। से कनिया के समझा दही ने, ओना हम जेबै दूरा बथाना, उ नहीं जैतो। की भेलौ रे? आँय? सुनू ना। हाँ। कहली कि हम जाइ छी तऽ माय जेना जेना कहते ने तेना करब, बुझलियै? हाँ, आ माय के पजरे में रहब, सुतबै। हाँ, अच्छा, आ अच्छा। माय से बेकहल नहि चलबै। ठीके छै। ठीक छै, टेंशन जो। दोस्त, तू कथी लए चिंता करै छह? इएह सब चिंता के कारण जे छै तो परदेश नहि जाइ छलियै रे। आब नहि कमेबही तऽ कहिया कमेबही? से तऽ सही बात है, आब नहि कमेबै तऽ कहिया कहिया कमेबै? जानै छै ई कहियो ने हमर बेटा परदेश गेल छै, नहीं जान माँ भगवती भगवान बस, बस, भऽ केना गेल। लऽ जेतै। इएह करनाइ जे छै ने, एकरा पैर में बन्हन दऽ देने छै आँय? सुन ना दोस्त। हाँ। कहलियौ कि अगर हम परदेश जेबै, हाँ। आ कोनो चीज के दिक्कत हेतै, पैसा कौड़ी के कोनो चीज के, तऽ कनि हमरा कनिया के चाहे हमरा माय के हाथ के दऽ दिहे। फेर देखी की? ते तू केना दन गप करै छै रे, ओहि सबके लेल तू देखी, चिंता नहि कर। एहि दुआरे कि हम तोरा अपना मानै छियौ, हर सुख में हर दुख में तोरा साथ दै छियौ, तू हमरा साथ दै छै। देख। तो दोस्त ने तोरा बुझी बड़ भाई हम मानै छियौ, अपन सुन, भाई सुन। हम तोरा मानै छियौ। उमर में भले तोरा से हम नमहर छियौ। हाँ हाँ, से तऽ है। लेकिन कनिको लगै छै जेना बुझाइ छै कि एक तुरिया के हम तू रही। हाँ। आँय? हाँ, से तऽ लगबे आ करे। जब सब दिन तोरा हम सन देलियौ ना तऽ आब छोड़ि देबौ? तऽ नहि। कहलहुँ कि जे भाड़ा छै तऽ दऽ दियौ दै हमर छियै बेटा। ना बाप रे कहने छलै बाप। दोस्त के, दोस्त अपने कहने छलै हाँ। जते पाइ के जोरी पड़तै आ तू बस कहिया हम ओतऽ दऽ काम काज लगतै ने तऽ भेटतै तऽ तुरंत हिनका हम पैसा दऽ देबै। नहि जो, नहि देबौ पाइ। जा। नहि देबौ जा। पाइ। जा। हाँ। एना किया एना बाजै? किया बजै छियै अहाँ आँय? अरे हम अहाँके घर के अपन बुझै छी, दोस्त के देब। ये अपन दोस्त बुझै छी। भेल, जेना हम आँय? भेलियौ बेटा तेना तऽ इहो बेटे भेलो तोहर ना। कहलकै जे अरे ई कमेतै तऽ हमरा आओर खुशी हैत ला ने। ना दोस्त, जल्दी ला ना, नहीं तऽ गाड़ियो छूट जेतै। 2000 रुपया खुल्ला वाला दियौ चारि ने। हजार भेलो। हाँ। कुछ खुल्लो दऽ देना। ले। कुछ कुछ खाइते जेबै रास्ता आ में। ले जो। ये खाती बौआ। में दिक्कत नहीं करिए। ठीक से सम्हारि कऽ जइहा जाय बेरा चलै छी। जा। सुन ना, चलै छी, नीक जकाँ रहब, बुझलियै? कोइ चीजके दिक्कत नहि करब। आ कनि समझा दे, देखै छी ढल्ली नहि तऽ ठीक है दोस्त, चलै छी। ठीक छै, ठीक छै। पहुँचते फोन करबो माय की। हाँ, फोन कर दियौ। कोनो कोनो चिंता के बात चल, जरूर बाय। दोस्त के कनि अरिया दियौ। चल बाबू, चौक हाँ। पर टेम्पू पर बैठा हाँ। दै चल छी। चल चल। नीक नीक जइहे। बाप रे, दोस्त। जाइते नहि छलैया। हँ, केना केना कऽ आइ 15-20 दिन लऽ कऽ जे तेल मालिश लगबै छलियै, कते जे छै एकरा सपना देखेलियै जे शहरमे एना होइ छै, ओना होइ छै, तखन गेलै। लेकिन दोस्त, हाँ। ई मरद नहि छियै, कोढ़िया बरद छियै। अहाँके कारण उ गेल यऽ। जा देखै जाइए। छियै गरीबीमे कते दिन जीबै? हम चाहै छियै रानी बनि कऽ रहू। हँ तऽ रानी किया नहि बनल रहब? आँय, कोनो छै आब ओकरा जल्दी आबऽ देबै? ई एकदम नहि आबऽ देबै। अच्छा, पाइ कौड़ीके दिक्कत अछि? अहाँके मन, अहाँ तऽ बुझै छियै लिअ। हमर दिलके बात जे ओकरो पाइ देलियै ओते आ ई लऽ लिअ। हँ, आ कोनो चीजके कमी हुए ने, हाँ। हँ तऽ ई एकदम हमरा कहब, बुझलियै ने? ए, टेंशन नहि छै कहै। आ बुढ़िया आबै छै, बुझलियै? बुढ़िया आबै छै। ए, आबै नहि छै अखनी, एना सुनू ने। जा। हँ तऽ कोनो आँय नहि नहि कहलियै बात करै छथिन? नहि कहलखिन कि एखन तऽ किछु पैसा ओकरा दऽ देलखिन, घरमे दिक्कत हेतै। हाँ। हँ, दिक्कत तऽ छै ने घरमे। नहि जे हेतै ने हाँ। से आब तऽ हमरा देलखिन, हमरा बेटाके 4000 रुपैआ देलखिन आ कुछो खुल्लो पैसा, तऽ आओर जे जेना हेतै से हम अपन समझ बुझी लेबै। किया एते जाउ अहाँ ने। चिंता करै छी? पाइ कोन जाउ पाइ ने अहाँ अपना हाँ, घर। लिअ। नहि नहि, एखन हमरा जरूरी नहि छै पाइ के। नहि जरूरी नहि, अइ? हमरा सीधा बानी साग सब्जी के लेल सब आ, काज छेबे करै। कहलहुँ दोस्तिनी, जाउ अहाँके ने पाइ घर। कौड़ी के दिक्कत अछि? जा जा। नहि, दिक्कत हेतै हम तऽ गार्जियन छियै तऽ हम नहि जानबै कि हमर पुतोहु जानतै जी एना बात नहि नहि, बोलै छै। एकर मतलब छै जे हमरा अहाँ पराया बुझै छी। पराया नहि बुझै छी। देखियौ। नहि नहि, पराया बुझै छी तऽ हम कहियो नहि आब हाँ अहाँके। तऽ सुनू, बढ़िआँ करू। आँय? देखियौ, हमर बेटा जब तक रहै हाँ। तब तक अहाँ आबै छलियै जाइ छलियै, ठीक छै, लेकिन अखन जे छै से आब हमर बेटा नहि छै, अखन अहाँ अपना घर जाउ। लोक सुनत तऽ की कहतै जे फला ललमुनियाके बेटा नहि छै तऽ ओकर पुतोह अकेले रहै छै, अखन बात की छै जे ई आबै छै घुरि घुरि कऽ। जा। अच्छा ठीक छै, ठीक छै। जा। ठीक। यै। आँय? जाउ, काम काज कऽ लिअ, हम हाँ। आबै छी दूरा पर अच्छा अच्छा। देखैके। हमर बेटा रहै छलै तऽ कते रुनु झुनु लगै छलै, आब सुन सुन लगै छै। सब काम तऽ हमरा अपने करऽ पड़तै। जाइ छी। बाप रे, ई मुनसा गेलै बाहर, ई बुढ़िया बुढ़ौरी टाँटी वाली गेटे में एकदम डेढ़िए पर एना टांग बिथारि कऽ सुति रहलै। कह तऽ हमरा नींदो नहि होइ छै। एहि अगाड़ीमे सुतल छी, कहिया मरतै ई? टी बिडरि कऽ मरि जतियै तऽ एगो सुख शान्तिसँ जे मर्जी ऐश मौज करतियै। जेना जेना बेटा कहै छै तेना तेना करै छै। गे माय, हमर जानू सोना कखनी एतै? बाप रे, ई तऽ अङ्गनेमे सुतल छै। मच्छर के तऽ जानू। ओहिठाम सुतल अछि। की कहबै, ई बुढ़िया रानी जे छै ने, जेना जेना बेटा कहै छै तेना तेना करै छै। सुन ने। हाँ। किछो कहितो छल? कुछो नहि कहै रे। नहि ने? नहि कहै रे कि तोरा बगलेमे सुतब। हम कहली कि माय जाउ ने, ओन्ने सुति रहब, हमरा नींद नहि हेतै असगरे। जाकऽ ओतहि पथरि गेलैए। अहाँसँ हमरा मिलऽके भरि राति नींद हमरा नहि भेल, तखन अहाँ लग हम एलहुँ हँ। जानू, बाप रे, अहाँ बिना हमरा चैन नहि लागै छै, नींद तऽ नहि आबै। हमरा की चैन होइए? कतहु चैन होइ? ई चश्मा रातिमे कथी लए लगा लै छियै? नहि नीक लागै छै। तेरे नैना मेरे नैनो से। कनिया। हाँ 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 हाँ। कहलहुँ कि कनि पानि दिअ ने पियै लए। पानि? हाँ। की भेल मम्मी, की भेल? से मच्छर तते नहि लागै छै। मच्छर? हाँ। हम डरि गेलियै, अहाँमे नींद पड़ल जाइए, जगा देलियै। पानि लागि दै छी, सुतू ने। ठीक छै, कनि पानि लऽ कऽ। अच्छा, हम मच्छर होकि दै छी, सुतू सुतू। छाप केना खींचै छै, लोकके सुतै लए नहि दै छै, टांग अड़बैत रहै छै। प्यारो मोहब्बत करत सुतले सब। हेरे गोजर खसबा, हेरे बुढ़बा, गोजर खसबा, एनिया की? एना सुन ने, हमर सास जानि जेतै ने तऽ 100 दिन के चोरी एक दिन पकड़ा जेतै। तू जेना कर, तू जो जल्दी। अखन नहि जेबो। है, जो ने जल्दी, निकल। सुन ने। भार हे लागि गेलै। जल्दी जल्दी निकल, चुपे चुपे। गे दाइ, गे दाइ, आँय, ई तऽ घंटिया रहै। आँय, हमरा पुतहु लगनसँ निकललै। दाइ गे दाइ, कहै छै अपन घरके घटी पर घर हँसी। बाजू तऽ बाजू केकरा? आँय, हमर बेटा गेलै परदेश आ ई मौगी घरमे खेलै छै चेस। आब लेकिन ई बात हमरा बेटाके बतेनाइ बहुत जरूरी छै, नहि तऽ भऽ सकै छै जे किछुसँ किछु भऽ सकै छै। मौगी सुतल छै, हम जाइ छी, आब भिनसरो भऽ गेलै, जाइ छी दूरापर ओनही फोन कर। हेलो। हाँ हेलो। हाँ बौआ। हाँ माय, गोर लगै छियौ। रे बौआ रे, नीके रह रे। रे घरमे कोन कोन लीला भऽ रहल छै रे? आँय, घरमे लीला भरलै? कथी भेलौ? लेकिन तोरा की कहियो, हमरा बहुत सीरियस तबियत खराब छै बौआ। अगर तोरा माय के मुंह देखे के मन छौ तऽ या देखै छी, हमरा उठि नहि होइ छौ, हम साफ के बेहोश छियै, हॉस्पिटल मे छियौ। माय, ई की बजै छी? एक दू महीना एला भेलै हन, काम पकड़बे केलै ना, केना आइयो हम काम छोड़ि के? ठीक छै बौआ, अगर तोरा कामे से मतलब छौ तऽ काम कर, नहीं अगर तोरा देखे नहीं, अंतिम तोरा देखे के छौ माय के मुंह तऽ तू या माय के मुंह देख ले, तकर बाद तू चलि जइहे बौआ। आब हम नहीं जीबो। ज्यादे सीरियस भऽ गेलही? हाँ बौआ, नहीं बाजू छै ककरा, कते के कहलियै फोन कऽ देला तऽ कोई नहीं फोन केलको। अच्छा ठीक तें छै, हमरा ज्यादे इमरजेंसी है तऽ हम अबै छियौ। ठीक छै, या रखै छियौ। ठीक रख। दाइ गे दाइ, आब हमर बेटा आबै छै। ओना जेका एक ओकरा बहू के बारे में कहतियै रहए, ओहि दोस्त के बारे में, तऽ बात नहि पड़ैत रहए, फुसरी से भोकन्नर भऽ जेतै रहए। आब आबै छै घर पर आ सब बात के क्लियर कर दै। उफ, जा ई माय कतऽ चलि गेलै भोरे भोरे उठि कऽ? धर कतहु जाय नहि जाय, अगना खड़रि दै छियै, अगना ओहिने छै, अगनो बाहरेमे नहि मन लागै छै। हँ, एना करै छियै, हम बुढ़वाके फोन करै छियै, दोस्तके। हेलो। हाँ। ए न सुनू ने। ये सुनू, बुढ़िया नहि छै, कतहु गेलै, खेत पथारी गेल हेतै, और जल्दीसँ हमरा घर चलि आबू। यहाँ पर हमरा जे छै ने, हाँ, अबै छी आ किछु होइ नहि छै आ सीधे जे छै घुमा दै छै। तऽ हम की करबै? ई बुढ़िया टांग अड़बैत रहै छै बीचमे, तऽ की करबै? अखन चलि आबू ने, मजासँ मिलबै। नहि मिलना छै, मन नहि लागै छै एको बेर। बुढ़िया नहि ने है? नहि यऽ, जल्दी आबू, जल्दी। ए बुढ़िया के जहर तहर दऽ कऽ किया ने मारि दै छै? मरिए जेतै बुढ़िया। अगर एते टांग अड़ेतै ने तऽ ओ करैए लए पड़तै। जल्दी आबू, हमरा बस बेसी सुनैके नहि छै। पूरे गांव घर के लोकेशन चेंज भऽ गेलै सबटा एके दू महीना में। बौआ तू? माँ। हाँ। तू तऽ कहली हमरा मोन खराब, हॉस्पिटल में भर्ती छी। बौआ, तोरा फोन पर हम केना जे छै से सब बात बतैतियो रे? कहै छै अपन घर के घटी आ पर घर हंसी। तू गही परदेश आ कोन कोन लीला तोहर बहू करि रहल छौ घर में, से कहबो तऽ एकदम जमीन तर से पैर घसकि जेतौ। ए, ई की बजै छै? तोर दिमाग में खराब भऽ गेल की? हैं मैं अच्छा की तू कथी कथी छै की कसाई छ तू? बौआ, केकरो बेटी पर आब जस नहीं लगाही। बौआ, साउस तऽ ओहिना भी बदलाम हेबे करै छै। तोहर दोस्त जे छौ घंटिया शेख, हम जे छै से केना केना ओहि दिनसँ हरदम दौड़ भरा ओकरा हमरा एना कहलियै जे बौआ सुनू, हमर अच्छा। बेटा नहि छै। तऽ आब हमर बहू से नहीं भेलो तऽ तू हमरा दोस्त दोसो के में साइन देलही? बौआ, ये उ हमर दोस्त है, हर सुख दुख में हमरा साथ देलकै, जखनी जात घरे रुपया देलकै, जखनी मन मन से 2000 4000 5000 ओना दऽ दही। रे, जब तक केकरो कोनो तोरा हमरा लोभ बुझा नहि रहै छै। देखल नहीं जाइ हो। देखी। बुझी ने, हमर दुनू के दोस्ती देखल नहीं जाइ हो। तोहर बात केना किया नहि फसाबे मानै के छै? कोशिश करै छी जे केना तो फंसा देबै दुनू के ने के दुनू अलग हम भऽ अपना जेतै। आँखि से देखलियै ओहि दिना जे परसू की रातिमे हम रहियै सुतल तऽ देखलियै रातिमे घर घुसि गेलै रहए, आ तब देखलियै हम आगे घेर कऽ सुतल रहियै, आ तैयो जे छै से देखलियै घरसँ निकलै राति तू कऽ। सच बोलै छी? हम सच खोल बोलै हमरा छी। माथा पर हाथ आँय? दऽ के किया खोल किया? हम तोहर शपथ कहै छौ बौआ, तोहर बात नहि विश्वास करै छै तऽ चल आ देखिए जे छै से कोनो ने कोनो गौर लगा कऽ देखिए दुनू रहै छै। अच्छा ठीक है, चल, जब एहन बात है तऽ चल। अगर हम अपना आँखि से देख लेलियै तऽ उहे रहतै कि बुझिए हम ही रहबै। आ नहि अगर झूठ बोले तऽ हमरा काटि कऽ ओहिठाम गाड़ि दिहे। अच्छा ठीक है, चल चल। चल। तू घर चल। ओहि दिन तऽ बुढ़िया रातिमे एली, अङ्गनेमे सुतल छलैया। आइ आइ तऽ एकदम मजा लेबै आइ। बैठू ने। बाप रे, अहाँ बिना हमरा एको रतिया मन नहि लागै छै। देखियौ, अहाँके जे छै ने मंगलाके बहु नहि हेबाक चाही। अहाँ हमर बहु हेतियै ने तखन देखतियै अहाँके, एना नुका नुका कऽ हम अहाँ भेंट करितहुँ रह। अगर अहाँ हमर सैं रहतियै ने हाँ। तऽ हम रानी जकाँ घरमे टाँग बिथारि कऽ सुतियै। ई भिख मंगा के बहु बनि गेलियै, किस्मत हमर जरल रहे। अरे, दिल्लीमे कते कमेतै? 7,000 8,000 10,000 12,000 आ देखियौ ई की लाभ ये ये? जते 3 महीना के पाइ हेतै ताहिसँ बेसी के जे छै अहाँके मेकअप के सामान बाप सब रे लेने बाप, ई पूरा सेटे लाभ लीजिए सेटे लेने एलहुँ। गे मैं गे मैं ई मेकअप करे वाला। बाप रे बाप, कथी लाउ ने, एना एना कऽ जे छै ने, हम एना एना कऽ अहाँके कऽ देबै, एना एना कऽ कऽ देबै, एना एना कऽ कऽ देबै। अच्छा ई सब राखू बाद में, मेकअप तेकअप बाद में हेतै। हाँ। पहले जे काम के लिए बोललिए ये। अब I love you, I love you हेतै। आ I love you, I love you हेतै। बात नहीं हमर समझै छी माय तो नहीं। सुनू ना। देखली हाँ? देखी पहले दोस्त। गई उठ। सार तू दोस्त ने, तू दोस्त के नाम पर गद्दार छ, गद्दार। देखी, सार, देखै तोरा हम छी। कते मानै छलियौ, कते मानै छलियौ तोरा पीठ पीछे तू हमरा खंजर घोपला। पीठ रे पीछे दोस्त, खंजर रे बात कर दे, पहले बात सुना हमर। सार। रे रे एकरा तोरा भाई दर्द मारै करै छलौ, छलै भाई आँखिमे। मौगी छै। आँखिमे दर्द हमरा करै छलै। आँखिमे दर्द करे रे, वएह ठीक कर दे। माने हम गेलियै परदेश, आ तू घर में खेले लगली चेस, चेस खेले लगली। दोस्त यो बचबू नहीं यो। अरे दोस्त यो। दोस्त। देखी, ए माय दोस्त। जे छै से बड खराब घर में चेस खेले ए दोस्त। ना हमरा। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। आ! मोनिका, सुनू ना। मोनिका, कथी ए सुनी? दोस्त, दोस्त। दोस्त, हाँ? ओते की कर के हम ओन्ना के कहै छलियै जे हमर बेटा नहीं है परदेश गेल, हमर पुतोह या के लागना में एको तैयो रत्ती नहीं तोरा माने। लाज शरम नहीं होय? आइ गे। हम कुछो गेली, नहि- घर के स्थिति हम खराब कुछो छै। नहि करलियै। एक रत्ती लाज शरम नहीं होइ छै। तू पत्नी के नाम पर कलंक छ। नहीं, नहीं, कलंक छ नहीं। तू। तू कहाँ भाग छै इधर? इधर। बड़का तोरा पर हम दोस्त कते छै दोस्त। विश्वास करै छलियौ? माय ये। भाग, माय ने भाग कह। जा। धोछिया, तोरा पर हम तैने। कते विश्वास करै छलियौ कि जे छै तू ही छ, तोर बड़ भाई मानै छलियौ, आँय दोस्त नहि मानै छलियौ, आ तोरे चक्कर में हम परदेश गेलियै, तू ही ने हमरा अथी केलही। तऽ दोस्त एहिमे हमर कोनो गलती नहि, तू मरि जो जे हम झूठ बजो, इएह हमरा बजबै छलौ हँ। अच्छा इहे बजबै छलौ। हाँ, सुनी तऽ, कते लेकिन बात तू केहन भऽ गेली, तू केहन भऽ गेली कि दोस्त के पजरा में पीठ में तू खंजर घोपी छली, खंजर घोपी। नहि, दोस्त दोस्त हम सुन। मना करै छलियै तैयो नहि मानै छलै, पूछी हम कते दिन मना केलियै। नहि जे अबै छलियै ने तऽ कहै छलै कि हम अहाँके फंसा देब, ताहि लऽ कऽ हमरा मजबूरीमे आबऽ पड़ै। नहीं, सुनू ना। ठीक है तू जो, तोरा तऽ बाद में देखबो सार, आइ दिन के बाद तू हमरा अंगना घर नहीं टपिया। आइ दिन के बाद चल निकल, निकल हमरा अंगना से। तू तू कतऽ इधर, इधर आ तू इधर। हमरा कथी दुखाइ छै, माय के साउस के बात सही में कहे के तिरिया चरित्र दैबो न जाने गई, जब औरत के चरित्र देवता पिता नहीं जनके तो हम कहाँ से जनबे? सुनू ना। हम तो एते सुंदर छियै जे खराब लगै छै, आ बुढ़वा में तोरा कथी भेटलो? कथी भेटलो ता बुढ़वा में? आइ के दोस्त हमरा फुसला पनिया के बुझी लालच दल के एतऽ घेर के सुतै छलियै तैयो लऽ कऽ घर में लालच घुसबै दै छलै, रुपैया लै छलियै ओकरा से ठकै छलियै। तऽ जो सबसे नीक है कि कोठा पर जाके बैठ जइयै, आ जते रुपैया कमा के तते रुपैया कमैया, जते रुपैया कमाइ के तते रुपैया कमैया। बचबू ना। भाई आब छोड़ि दही। छोड़ बने एकरा, घर से निकल, घर से निकल, छुप सुने घर के एगो रे बात मान ले रे मंगला। घर से निकल। सुन एगो लोग जानलक दूगो लोग सब लोग घिना जैतो। बात तू नहीं बुझै छी। तू बात समझ। निकल तू घर से। घर के बात। फेर कह देले घर से निकल। गलती भऽ गेल। गलती नहीं, घर से निकल, निकल तू। हम तऽ कतऽ जैतै? सुन लोग के एगो एगो बहु सुनतो दूगो सुनतो और मान मर्यादा सब मिट्टी में मिल जेतो। बाप छो नामी गामी या तोहर जे छै से तकर पुतोह तो कथी करी एकरा? हां, ई चरित्रहीन भऽ गेलै तकरा कथी आइ करी? के तू गांव घर में अगर काम कर साथे रखा नहीं परदेश जे में जतऽ जेमे ततऽ लऽ कऽ जो बहू के। एक लक्षण सुधरे वाली नहीं है। एकरे चलते हम परदेश तोरा- लऽ जेब न जाने परदेशों में कौन छोरा मर्दवा सबसे मुंह माने ना, घुरतै। ना। हमरा एकरा पर से विश्वास हटि गेल। गलती न करबै, हमरा से गलती बा, एकरे दोस्त लालच दल गै, के माय। कहै छै भला हो बड़ा पति देवता हो, लेकिन ई की कहि रहल छी तू? गलती भऽ गेल, आइ के बाद नहि कुछो करबै। छोड़ दे, एक बेर भगवानो माफ करै छै। एते एकरा समझाबै छलियै नहि समझै छलै। आब हम परदेश उरदेश कमाय ला नहि जेबै, नहि जेबो हम, एते रहबो घर में। दैया के दैया, आब परदेश बंद भेलै, आब खाइत रहिह आ लैत रहिह जे मन तो से दुनू प्राणी कर, आ हम जाइ छौ अपन रात दूरा पर।